देखियौ, एखन हम जे छै से अरेर चौक पर जे भी केओ आबैत हैब तऽ नाश्ता करै लए एकेटा दुकान सेंटर एतऽ नजर आयत, बैजू बम जे छै के नामसँ प्रसिद्ध। कारण जे बनबै छथिन तऽ लोक बहुत दूर दूरसँ अबै छै। तऽ 2 बेर एहि रास्ता बाटे हम गुजरलियै, संजोग एहन जे हिनकर दुकान बन्द रहै छलै, मगर आइ फाइनली जे छै से हमरा खुजल भेटल आओर पहिल बेर जे छै से हिनका ओतऽ हम एलहुँ हँ। बैजू बमके नामसँ प्रसिद्ध एहि बहुत सुन्दर स्वादिष्ट बनबै छथि। देख सकै छियै जे देखेके लागैत हैत कैमरा पर से जे ई सीधा अहाँके घर तक पहुँच जायत, मगर अहाँके घरसँ एतऽ तक पहुँचऽ पड़त तखने भेटत। बहुत सुन्दर स्वाद छनि। लगभग जे भी केओ आबै छथि एतऽ, ई स्वादके आनन्द लै छथिन आ बहुत नीक दुकान जे छै। पहिना व्यवहार हिनकर बहुत बढ़िआँ। देख सकै छी जे एतऽ बैसिकऽ छानै छथिन आ लोक सबके जे छै से एते बैसल ठीक लागैत रहत। आब धीरे धीरे लोकके आबैके समय भऽ गेलै, किया तऽ साँझके कनिक जाड़मे ई सब नाश्ता बेसी चाही। बाँकी अहाँ आयल छियनि कि नहि से कहब, आ नहि आयल छी तऽ एक बेर जरूर आबि कऽ ट्राइ करू।